उतरा। नहीं हो जीजा, और चलो ना घुमा। ए उतरा ना, आब दोसर दिन घूमिहे। चला ना कन्या आरो घुमा दिह जनकपुर ने। तोरा सबके कतबो घुमबा तऽ मन भरतौ। चलो ना घुमा। ए आब काल्हि चलबै। आइए चला ना घुमा। है काल्हि लऽ जेबौ नहि। हट घरे घूमा घूमा कैला करत रहै छै गे? हाँ, तंग कैला करत रहै छै मेहमान के? जीजा तऽ घुमाबू नहीं लऽ जेतै। हट घरे घूमते रहतै। जान मार के रख दै छी दुनू, मालूम हो? काम धंधा तऽ सुझाय छै निकल मुँह ई सबके। आइए तऽ गेलो जीजा जरे घूम, अब ओना कते बजी छै क्या। बुझली जीजा हवा तऽ अते लटर पटर करबै। ये my, एकर दुनू के चाल नहीं ठीक बुझाइत रहिए हमरा। भरि दिन हा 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 ही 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 में लागल रहिए, नहीं पढ़ैया नहीं लिखैया, आ भरि दिन घुमंतरी मारत रहिए। एगो सटका लाला दुनू के पीटा। जीजा है तो जीजा सन के रखते ना। चल काम कर। चल। काम न धंधा करता वन्नी से वन्नी एन्ने एन्ना छमक छैया करैत रह। यहाँ कहू बेटी चाटी भेले। चल काम कर गा जो, आ फोन लगाब फिर काम ना बउआ के। कैला काम हवा। सब बात कहना जरूरी है। लो। हेलो, हाँ बउआ छे है? सुन ना, कहलियो कथी, 1.5 किलो खस्सी के मांस ल लिया। हाँ देखी ना, छौरी सब कहै छौ खस्सी के मांस खाए, तोरे बहिन सब। हाँ मेहमानो कहै छै ल लिहे, लेने अयबहो? हाँ लेने अइहो। अच्छा तऽ ला ला। अते जे खस्सी के मांस खियाबै छै एकरा सबके तऽ पारा न भऽ जाय। ए तो कहै छौ पारा भऽ जेतै तऽ हमरे ढाई मारि देत। नहीं मारतो, तू बकरी छा। हाँ हम बकरी छी। मे ने करैत रह। My my छै की? हाँ। अरे कथी है? कथी कहने चले लेना वाला? ए माउस कहने छलियै। हाँ तो वही माउस है। कते है? 1.5 किलो। ए 1.5 किलो है। हाँ। भने लेने एला। अब तो कहले आ केना नहीं लेने यो। हाँ ले बउआ ले, ला कन्या बनाब। दे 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 बनाबे ला दे। ये my, ई माउस ताउस हमरा से नहीं भिड़बाओ, हम नहीं बनाए। कहियो उहे सब बना दे। अभी नहीं खाई है, एकर मन नहीं माने है तो कैला कभी बनबा के, तू सब अपने बना ले ना। ले बउआ ले, तू सब बनोगा। के धरे ना। धर ना। जाओ ना माँ, यहाँ अपने टेस्टी बनबै छी। ए आई माउस आइले। माउस आइले। ला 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 हम ही बना दै छी। ले, तू सब। चलो चलो पार्टी चलते घर में। हाँ। अच्छा से भर भर पेट घइए मन से जाय छु अच्छा से बनावे की। हाँ जो ताले तू जा। बनोगा। कर तनी बना जाय। दे। चला जीजा अपना सब। ताले पेट के पकड़ के बैठे छी। एक रति जे फोन कर दैया तो चट से लऽ के चलि अबै सीमा। आँय किनका कहलक माउस आने ला तऽ आनि देलियै। अब की करी, अब फोन करके कहि देलकी है तो लाबऽ पड़ी है ना। यहाँ के एक दिन के आदत है, सब दिन के यहाँ के इहे आदत है। माई खाली कहि दो फोन कऽ कऽ। अब नहीं लबै तो सबके तकलीफ भऽ जेतै कि देखी जे से कहै छियै आ नहीं आनि दैया, खाहूमे तकलीफ करैया, आनऽ पड़ै है। जो जमाई है ओकरा अपने सोचे के चाही। 4-4 महीना 5-5 महीना ये जो रहै है, अपन घर में काम धंधा ना है ओकरा। तो जो जमाई कैला रही 4 दिन अते रहते जते सीधे आबि के जे है से सोरि गाड़ि देने। अब केना कहिए जे तू एहिसँ चलि जा। ये मन उकछा देने है, जाले तक नहीं कहबे ताले तक उ सब जाही वाला नहीं हब। सुनू ना, माई के कहियो ना। हम नहीं कहब, जाओ अपने कहूगा। दू अहीं कहबे किनका निमन से तो बात बुझ जते, आ हम कहबे तो कथी जैसे बेटा भके जैसे एना कर दिया। आ उहे देखियो ना छौरियो सबके बिगाड़ देने है। उ चलि जेतै तऽ सब समस्या समाधान भऽ जेतै। जब तक कहियो तो कहीं बात उत कहते। कथी बात कहते अहाँके तऽ? जाइ छी। दुनू के माय हम अबै छी की? ठीक। ये my, हाँ। कनिका नहि सुनू तऽ। ला आबै छी। हाँ, कह। अये माय, ई सब कहिया जतै? के कहिया जतै? इहे छलकी सब जर जमाइ छै, 2 दिन 4 दिन रहलक नैका में तऽ ठीक लागल, आ ई सीधे 5-5 महीना 6-6 महीना रहै है। अच्छा तऽ ला हम कहै छियै। कहबै? हाँ तऽ कह जाइ छियै ना। कहली है मांस उस गमके है कि नहीं? मांस गमकी कि न गमकी है, खाए तब पता चलत ना। एते स्वादिष्ट बनल है तब कथी? अच्छा बना दिया। जय आय कथी होलो? सुन कहै छियौ, उ मौगी की कहै छौ, एकरा दुनू के बेला दे। उ मौगी कहे हमर दीदी जीजा के भगा दिया लागी। हाँ। आगे ओकरा एते देह में हिम्मत हो गेली के ओइ घर के पुतोह है तो ओकरा एते रोब धाप, आ हम सब त बेटी छियै। कथी कहै छौ, ओकर जिम्मेदारी है जे रहतै अब भी के अब भी बेलगाओ। नहीं नहीं, ये बेइज्जती करेला हमरा सबके बोलबे छी से पहिने कहू त। ए तू ओ सब के ला चिंता करे छे गे, हम अभी जिंदे छी, ओकर एते रुआप रहतै। हाँ, हमरे संपत्ति, हमरे बेटा, हमरे उ पुतोह है ने, आ उ एते बड़ के जिम्मेदारी पर चढ़ जाता है। एना नहीं होतो माई, बुझले? उ हमरा हमरा घर वाला के जेते बेइज्जती करे छै उ हमरा सबसे बर्दाश्त होतो। हम तो कुछ कोनो उपाय करो ओकरा। जे चलो खूब के थूरै छी ओकरा। हां दीदी चल ना, तीनों बहिन मिल के ओकरा थूर दै छी तू बढ़िया से। डराइ छी, हम द्वारे डराइ छी ओकरा से। चल हे भगवान, चल ना त बैठल रहै छै। चल त चल दै छी बना के। चल हमहूँ देखै छी। आगे तू हमरा घर वाला के हमरा तू बेगैबे घर में से, तोरा एते हिम्मत भए गेलौ? हम कहाँ कुछो कहली? कहाँ कुछो कहली? हम मुंह लोग गे my गे। हाँ चलने दो, सीन तो बहुत अच्छा है। कथी मारছি? केला मारছি के? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? केला मारी कथी भेलै? कथी भेलौ? ई कहै छै ओकरा दुनू के चल जो। ओकरा दुनू के चल जो? हाँ, पूछी ना। गे ओकरा सबके दिमाग ना हो, चल नहीं जाए कहते तो कथी कहते हैं? ई 4-4 5-5 महीना से जैसे सुई गड़ा के ये बैठल है, अपन काम धंधा ना है। कहियो माछ, कहियो मांस, कहियो तरुआ, कहियो खीर। बेगावे के मनल हो तो तू अपना मुंह से कहता ना। आय अब तू अपना घर वाले के मुंह से कहबो बिछा, बेइज्जती करवाबे छै हमरा सबके। बेइज्जती करवाबे छियै? ये कोन इज्जत हो? हैं, आबि के बैठल छै आ तोड़ै छै खम के। हैं, आ नहि ओकरा तो काम करऽ दै छी, नहि कोनो धंधा करऽ दै छी। एहने दोसर के दूरा पर खैबे मांग मांग के जिंदगी भरि। कथी मांग मांग के खाइ छै? हमरा बाप अंदर के घर ना है, मांग मांग के खाइ छै की दुनू? चुप, एक के तबरा देबो तो बाप में दर्द सब निकाल देबो। भागिए से। चलू चलू, नहीं रहो घर में। जा न त कथी मुँह तक जा। जे न करो से मतारी हमरा करबे लोक आन के बेइज्जती करबे। चलो चलो। बेइज्जती कहना करी आगे तू सब कथी मारे चलिए? कथी मारे चलिए? हम सब कहाँ कथू कर छलियै? कथी के कथी उ सिखाबै छलियै। एक मुक्का देबू तो धने तोड़ देबू। गई उ एक नंबर छुछुनरा छुछुनरी के आनि के आ पूरा घर के नचेने है। आ तू जैसे बात के जैसे नमरा नमरा के एन्हर से एम्हर कह के। तू अपने आयल छलू ने, हम बजेने छली ओकरा। हम बजेने छी मुँह जाइत के हम सब एते दिन से बैठल छी त कुछो बुझबे नहीं कर छियै। हमरा माफ कर दू भाभी, कुसुम सिखा देलकी है। हम कोनो बुझै नहीं छी, के सिखबै एहि घर में? चल चल चल।